की है? कहली कतऽ जाइ छियै? कतौ जाइ छी अहाँ से कोन मतलब है? हैं? जखने कोनो काज पर निकली, कतौ निकली कि पीछे से बिला देते, रास्ता काट दे, टोकारा लगा दे। तऽ हम अहाँके घर वाली छी, तऽ हम अहाँके जे नहि पूछब तऽ ककरा जाके पूछबै हम? अरे घर वाली छी तऽ घर वाली जकाँ रहू। हम कतऽ जाइ छै, की करै छै, कतऽ उठै छै, कतऽ बैठै छै, ओकर सबके चिंता अहाँ नहि करू, बुझलियै ने? कहली कि चलू ने, खाना जलखै बनेले खा लेब। हम खाना नहि खायब, हमरा एखन भूख नहि है। एना की अहाँ बजै छी, कहू ने की अहाँके भेल? हम कहाँ कुछो केली से हमरा कैले एनी टाइम डांटैत रहै छी अहाँ? अहाँ हमर घर वाली छियै ने? हाँ। तऽ घर में रहू, घर में काम काज करू, घर के खाना पीना बनाउ आ ज्यादा दिमाग लगाबे के कोशिश नहि करू। तऽ हम ई नहि पूछिया कि हमर घर वाला कतऽ जाइ है, हमरा किया नहि टोकै, हमरा कैला नहि प्यार से बात करै, हम नहि पूछू बात? ओहिसे अहाँके कोन मतलब है? कोन मतलब है अहाँके? हर कुछ मिल रहल है ना, भोजन मिल रहल, कपड़ा लत्ता मिल रहल है ना, सिंगार पेटार मिल रहल, सब कुछ मिल रहल है, आब कथी के टेंशन अहाँके? एकेगो चीज के टेंशन है, सब चीज अहाँ दै छी लेकिन एकटा चीज हमरा नहि दै छी। आ ओ कहियो दैयो नहि सकै छी, बुझलियै ने? जे सपना देख रहल छी ने, ओ कहियो नहि भऽ सकैया। जाय दे, ओनाहितो हमरा लेट भऽ रहल एखन, हमरा जाइके है। सुनू ना, की हम करू नहि करू, कते आशा लगा के हम ओकरा लग आयल छली ग, लेकिन ओ सब चीज जे औरत के देतै तऽ दालि भात तरकारी सरे श्रृंगार से तऽ नहि ने पेट भरै छै, औरत के तऽ आओर कुछ नहि चाहिए, लेकिन ओ हमरा दऽ नहि पबैया। किया नहि गेलै, के कथी एकरा कऽ देने नहि कऽ देने से नहि जानि हमरा पड़ैया। ये देखी खो ना, आब कोन घास लाबि कऽ दियौ? एते मेहनत से लाबि कऽ लाबै छियै बीछ बीछ के एकटा कऽ। अखनी तक नहि एलैया ई मंगला, की जाने कतऽ छै नहि छै। ओकरा इंतजार मे हम बहाना से बथानी पर आबै छी माल जाल के सानी कुट्टी लऽ, लेकिन भौजी, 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 आ ना एते लेट कर दै छै। हम कतऽ कखनी से एतऽ छियै बथानी की पर। कहू भौजी, हमर जे मौगी है ना खरूस, जखने घर से निकलब कि फरसन पीछे से टोकि देत। वही तऽ हम अहाँके कहै लए चाहै छी, सुनू ने। की? अहाँ जे अपना मौगीसँ बात करै छियै ने तऽ हमरा बड्ड जलन होइ छै, मन करै छै कि हम कतहु जाकऽ मरि जाइ। अरे भौजी, केहन बात कहै छियै? तऽ बैसू। अहाँ मरबै किया? मरतै तऽ हमर मौगी। आँय, अहाँ जब मरि जेबै तऽ हम केना रहबै? अहाँ तऽ जनै छियै ने कि ई अहाँके बिना हम एक पल भी नहि रहै छियै। तऽ ई किया नहि सोचै छियै, हम अहाँके बिना नहि रहि सकै छी, लेकिन बीचमे ओ हमरा काँट जकाँ गड़ैए, बुझलियै? अरे अहाँ घबराइ किया छी? ओकरा एते दुख देबै, एते तकलीफ देबै ने, एकरा घर छोड़े पर मजबूर भऽ जेतै, अपने बोरिया बिस्तर लेते आ निकलि जेतै नहिरा। हम चाहै छी 24 घंटा हमरा लगे रहू, लेकिन 24 घंटामे एको सेकेंड जे ओकरा लगे जाइ छियै ने तऽ हमरा तऽ की न की भऽ जाइए। अरे हम तऽ कहै छी ओकरा के ओकरा छोड़ि कऽ आ अहें से हम बियाह कऽ लेतियै आ दुनू गोटा हंसी खुशी से रहती, खूब प्यार मोहब्बत करती। ई अहाँ चाहै छियै, हम सोचने छी। ई कहिया करबै? जल्दी करू। करबे करबे, समय आबे दियौ ने, तकर बाद ने देखियौ ने, धीरे धीरे ओकरा अंदर नफरत जगा रहल छियै। आ जखने नफरत होतै तऽ होतै आ ओ भागतै कि दुनू आदमी हमेशा हमेशा के लिए एक भऽ जेबै की। अहाँ जेना मिलल रहै छियै ने, हमरा से कलेजा से सटल रहै छियै ने, तऽ बहुते सुकून आबै छै। अरे उहे हाल हमरो है, पता है? अहाँके नहि देखै छी तऽ एको रत्ती हमरा मन नहि लगैया, मन दिल चैन भूख प्यास सब खत्म भऽ जाइ है, आ जखने अहाँ से हम भेंट कऽ लै छी तऽ बुझियौ उएह भाँज हमरो छै। सचमे। सुनू ने। हँ। चलू ने। कतऽ? अंदर। तऽ चलू ने, अहाँ पूछै छी किया? बिना पूछले लऽ कऽ चलू। चलू, आउ। कैमरा में अथी कहाँ ले माई? आब बात बुढ़बा के कट लऽ लियौ, ओकरा कहबै अहाँ जे नाराज रहबै ने। एक्शन। दुख के बात हम कहू तऽ कहू केकरा? आखिर के हमर दुख के बात सुनते? हम केकरा कहू? ने सास ने ननैद, लदा के ससुर। ई दिल के बात ससुर के हम कोना कहू? लेकिन नहीं, हम नहीं कहबै तऽ नहीं बनतै, हमरा कहऽ पड़तै, कैला कि हमर साउस तऽ मरि गेल छै, ननैद छै नहि, तऽ दिल के बात तऽ ससुरे कहबै ने कि हिनकर बेटा ओना ओना करै छनि। कनिया, कनिया हे, कथी लए कनै खीजै छ? हमरा दुख पड़ल है तऽ नहि कहनू? कथी के तोरा दुख पड़ि गेल से कह तऽ। सब चीज के सुख है लेकिन एकटा चीज के दुख है, ई नहि बुझथिन, बुझलखिन कि ने? सब कुछ जब तक कहबह नहि तब तक हम बुझबै केना? बाबूजी, आब हमहूँ इएह सोचै छियै जे बैसो तऽ कहै छियै। कह, कथी भेल? कहल झूठो के कानै छै। माल जाल के पानि देलह? नहि देलियै ग अभी। आब देख 10 बजि गेलै आ तू पानि माल जाल के पानि नहि देलह तऽ केना आ कनै छै सोझे। कहनु कैला ने बाबूजी, हमरा जब कुछो नहि तऽ कैला केना ने कहनु, कहत ना। कथी नहि छ? हिनका कहितो हमरा लाज होइए, लेकिन केना कहू, लेकिन नहि कहब तऽ ई बुझथिन नहि, कहथिन कनिया काम काज नहि करै छै, आठो घड़ी कनैत रहै छै, लेकिन भेलै एकरा कथी? तऽ कहबह तब ने बुझबै। कल छौड़ा कतऽ गेल? ओकरे के तऽ टेंशन छै। जब बाबूजी दुनू प्राणी जे रहै छै एक जमान, तऽ प्यार के बात तऽ बजै छै ने। हँ, से तऽ होइ छै। लेकिन हमरा घर वाला में उ नहि छै। जब राति में सुते बैसला जाइ छी तऽ मुँह अन्नी फेर ले, हमरा सन तकबे नहि करै है। खाय ला कहै छी तऽ कहै तोहर छुअल नहि खेबौ। कतौ जाइ छै तऽ ई बात पूछै छी, अहाँ कतऽ जा रहल छियै? तऽ तू बिला जकाँ रास्ता तू हमरा किया कटै छै? ई अधिकार नहि छै बाबू से हम कतऽ जाइ, हमर घरवाला की करे नहि करे से हम नहि पुछियै? से तऽ तोरा पूछे के अधिकार छै। आ देख, बात थाकल रहै छै, काम करि कऽ अबै है, थाकल बिगड़ल रहै छै, अपन सुति रहै छै, बुझलह ने? तऽ ओकर टेंशन नहि लए, बुझलह? ककरो भी मरद काम करि कऽ अबै है तऽ देह हाथ दुखाइत रहै छै, थाकल रहै छै। अब नहिये हौसले बदले एक दिना तऽ की भऽ गेलै? एक दिन ओहि लए के तू बात टेंशन नहि मे छै। बुआइत रहबह से तब बढ़िया। बाबू, एक दिन के बात नहीं छै। जैसे हम शादी कऽ के गेलियै ने, हमरा धिया पुता एकटा भेलै। हमरा घर वाला के प्यार नहीं मिले तऽ हमरा धिया पुता की? घर वाला हमरा प्यार से नहीं बात करैया। ई मंगलसूत्र, हमरा मांग में सिंदूर, टुकली कथी के, ककरा लग, ककरा नाम से, कोन नाम से हम केने छी? हमरा घर वाला के सुख नहीं मिले, लेकिन ई सब झूठे के हम लगेने छी। से बात के तऽ टेंशन हमरो छै। धिया पुता एगो पोता नहि भेल, ओ बात के तऽ हमरो टेंशन छै। हम हम कहबे नाम न करै के छी छोड़ा नाम के के सुहागन छी, लेकिन काम के विधवा जकाँ रहै छी हम। ई नाम के हमरा मांग में सिनूर छै, गला में मंगलसूत्र छै, लेकिन विधवा के जिंदगी हम काटि रहल छी अभी हम। एकरा ला मन दिल के बात ककरा कहिए बाबूजी? हम ककरा कहिए दिल के बात? ओहिमे की रात छै से तऽ तोरा आरके नहि बुझबा, हम बुझबै की रात छै, केना छै, की बात छै से तू बुझबह ना कि हम ही बुझबै? आ काना खींचने नहि जा, माल जाल के पानि दह, ते बेर भऽ गेलै, कुटी सानी लगाबह, बुझलह? आ काना खींचने की बात छै से पूरा डिक्लियर हम छोड़ो के समझा दै छियै, बुझलह? जा, माल जाल के पानि दह गऽ। ठीक छै, हम माल जाल के पानि तऽ देबे करबै। आ हमहूँ तऽ कते दिन भुखले रहबै? कनि ने कनि तऽ लोक खेबे करतै ने। लेकिन एक दिन ने एक दिन अपना घर वाला के सच्चाई के बदला हम लऽ के रहबै। देखबै हमर घर वाला के की कर रहल छै की नहि। हाँ। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। एते यहाँ से प्यार करब, एते यहाँ से मोहब्बत करब कि लोग हमेशा याद करते रहते। हमहूँ यही चाहै छियै, हम दोनों के प्यार एकदम अमर भए जाए, हीर रांझा के जकाँ। सच में? हाँ। हम तऽ छै हीर रांझा लैला मजनू की प्यार केलकै, फेल भऽ ओहो जाए। से बढ़ि के दुनू गोटा प्यार मोहब्बत करबै। सच कहै छी। सपना समझ के भूल न जाना ओ दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिलदार। सतो जन्म में तुझे करता रहूंगा प्यार। सही बात। हाँ। ओ कुलक्षणी के अरे पहिले अहाँ संगे- हटबू रास्ता से, ओकर बाद और खुलि के प्यार अरे करबै। ओकरा हमेशा हमेशा के लिए हटा देबै। अहाँ सिर्फ हमर छियै आ हमर रहबै। ओ तऽ सिर्फ घर के नौकरानी है, नौकरानी बन के रहतै। तब तऽ सुनि के बहुत दिल के सुकून मिलै छै। हाँ। हाँ, ताहि दुआरे हमरा नहि चाहै छली कहाँ। जब अहाँके भौजाई जेना प्यार छल तऽ हमरा तोरे किया बियाह केलियै? ताहि दुआरे हमरा कहै छली ना कि बिलाइ जकाँ रास्ता किया कटै छी, इएह चुड़ैल के खातिर ना? आँय, आखिर हमरा में कथी है, सकरा में है से कहू ना। अरे हमरा किया धोखा देलियै, कहू ना, किया धोखा देलियै? देखियौ, यार कहै छियौ हमरा ई तऽ काली तोरा दिमाग बिल्ली नहि खराब कर। बीच में आबि के डिस्टर्ब करियो तू देलक। सब दिन अपना घर वाला के तू नहि भेली तऽ हमरा घर वाला के तू की हेबी? देखियौ केना बजैया। अगर हम मुँह कान करऽ लागब ने तऽ बीच में नहि बोलब जब अहाँ। तोरा हमरे घर वाला पसंद छलो तऽ की अपना घर वाला तू शादी केला, ओकरे तेरा कह लेता कहला हमर जिंदगी अहाँ बर्बाद केली। अहाँके जिंदगी हम नहि बर्बाद करलू, ठीक या? एते हमरा लए डिंग डंग नहि आबि कऽ बजल करू। ई हमर छै, हमेशा हमर रहतै। कतनो तू करबी ना तऽ तोहर भऽ नहि सके हो। अच्छा। मांग में सिनूर हमरा देने है ना, तऽ कतनो तोरा जेना गोल खेलेबी तू तू हमर घर वाला हमरे रहते कभी नहीं तोरा भऽ सके। ठीक छै, अहाँ केतनो एकरा घींच लियो तीर लियो तऽ बात सुनि ले। आ हम एक बेर कहबै ने तऽ तुरंत दौड़ले तऽ नून एतै। पिढ़ा के खिया देबै हमरा घर वाला नून के। पिढ़ा के। अपना तऽ चलेबै मत घुमा लेने हमरा घर प्यार वाला के। करबे नहि करै छियै तऽ कथी अहाँके बात सुनत? नून पड़ा के खियेने छियै हम? पूछो अहाँके कोन राति में हम प्यार केली, कोन राति में की केली, लेकिन अहाँ हमरा नहीं नहीं सपोर्ट केली अहाँ। किया ओकरा support खातिर कर? ना, ओकर चुड़ैल के खातिर ना। फेर चुड़ैल कहबै ने तऽ मुंह कान भसके अहाँ देब। मुंह सम्हार लू। की मुंह सम्हार के सम्हार लेबै? बाजू अहाँ। की मुंह सम्हार लेबै? अपना घर वाला सम्हारबे ने करे, दोसर घर वाला के अच्छा, खेती करे ला। हमर घर वाला के बात छोड़ दियौ, ई हमर घर वाला छै, जान प्राण छियै, ठीक छै? हाँ, जान प्राण है, किया ने जान प्राण रहत? अरे, अहाँ अहाँ सब सब के तऽ ओ नहि है कि दोसर के घर वाला के छिनने फिरू। ई चुड़ैल ने बीच में बजैया, अहाँ कुछो ने बजै छियै। आ झोटा पकड़ के अखन लसैर लसैर के हाँ, मारब। किया ने झोटा पकड़ के मारबै? अरे जे औरत के तऽ घर वाला नहि रहै छै ने, ओकरा तऽ बाहर भीतर सास ननद ससुर कोई नहि रहै छै। हाँ। इएह हमरा मे छै, कियाकि हमरा घर वाला नहि छै तऽ अहूँ मारि सकै छी, हमरा दुनिया लोग सब मारि सकै है। हाँ, तऽ लेकिन दुनिया अपना लोग तऽ- खातिर ठीक छै, तऽ आराम से हमरा दुनू के बीच से चलि जाउ जिंदगी से, ओकर बाद अहाँके कोई कुछो नहि कहत, ठीक ये? एगो हमरा से वादा करू कि सच में हमरा नहीं चाहे छी तऽ कहू, हम जाउन मार खा के हम मर जाब, लेकिन अहाँ बिना हम नहीं रहबे यौ। हट तऽ, अहाँ बिना नहि रहब यौ, अहाँ बिना नहि रहब, हमर छी हमर रहत। अहाँ उपकार करू कि हमरा घर वाला के छोड़ि दू। नहि छोड़बै। पकड़लियै अहाँ तऽ छोड़ैये लए कि जिंदगी भर निभाबै लए? जो ना तऽ जो ना, जो ना। ए, ए कथी के हल्ला छै? आय बाबूजी, ई कहै छलियै ने हिनका कि हिनकर बेटा बदलि गेल छनि, लेकिन ओकरा खातिर ओकरा प्यार में ए, देलखिन। ए के है? के है रे? आय महाराज, एक्शन। बाबूजी, हिनका हम कहै छलियै ने कि हिनकर बेटा बदलि गेल छै, लेकिन देखतू नहि, चुड़ैल के खातिर हिनकर फेर बेटा चुड़ैल हमरा कहै नहि छै। चाहै छलनि गऽ। सहिए में कहै छलै कनिया, गुमसुम रहै छलै चुपचाप, काने खिजे। कहलियै कथी भेला तऽ कुछो बजबे नहि करे। ई तऽ तड़का गप तऽ बुझने नहि छलियै। आय ए, तोरा डर घर नहि छ? हे आय, बाबूजी, बोल कहिया से देथिन। छोड़ा के फोन करके बोल दियौ, हमरा कोनो ककरो से फर्क नहि पड़ैया, मतलब नहि यऽ ककरो से। आय, दोसर के स्या के तू छीने छ, उ उचित भेल? हम छीनलियै? कहब छोड़ा के फोन करके अखन। कहि दियौ ने फोन एकटा करि कऽ। सटका देता कि बस मने सोच केना भऽ ई जेता। बुढ़वा करैया, देखै छियै? बाबूजी, ई बुढ़वा ओकरा में की गलती देबै? गलती तऽ हिनका बेटा में छनि। ए, तहु नहि बुझै छै कुछो। आय पकनार भगली, पकनार भगली। आय कथी बेकनार भऽ गेली? आँय? आय, अपन घर वाली देख कत सुंदर छै। हमरा नहीं आ तकरा पसंद है, हमरा ई नीक लगै है। ई नीक लगै तऽ बियाह किया करी ओकरा संगे? बियाह तू करेल हा। आय, जबरदस्ती बियाह होइ छै? मिर्गी चढ़ि गेलै बुढ़वा के। गोरबा के मिर्गी नहि चढ़ता, मिर्गी नहि चढ़ता। आय, नाच नहि जाओ, जाओ ओतऽ दुआरि पर नाचो। कनिया के की की दशा भेलै? कनिया के की दशा हम नहि जानै छियै, केकर दशा की भेलै ने। चल घर जो, कनिया के लऽ के जो घर। आलू उल्टा पुल्टा काम नहि कर, नहि तऽ बुझि ले ठीक नहि हेतौ। कतऽ ठीक छै? अहाँ बाबूजी के बात आय, हमरा तू जा रे अपना घर। छोड़ के किया जाइ छियै? अपना घर जा। देखो, अहाँ बात समझैके कोशिश करू। आब जे हम गलती केलिए से केलिए, लेकिन आब गलती हम नहि करबै, एहि दुआरे कि हम एकरा से शादी केने छियै, सात फेरा लेने छियै, मांगमे सिन्दूर भरने छियै, गलामे मंगलसूत्र पहिरने छियै, तऽ ई हमर पत्नी भेलै ने। अच्छा, हम तऽ अहाँके बहकावा देखा मे चलि आयल देलियै ने छलियै। अपन असलियत देखा देलियै। सही कहै छै, लड़की जाइत ने अपन सैं के घर द्वार सब छोड़ के नहि सोचि के अहाँ से प्यार करलकै, लेकिन अहाँ दए देलियै असली मौका, देखा देलियै। कोई बात नहि, सही हमरो मौका ई नहि कहलकै बहिन, सही मौका तऽ तोरा आर के आइ खोललकौ, कियाकि शादीशुदा भऽ के भी दोसर मर्द के तोर तकै छी, उ नहि कभी कऽ तऽ सकै हम छै, बुझली अहाँके कि ना? मरद के नहि ने गेलू रह छीनै लए, मरद अहाँके हमरा लए आयल, हम तऽ बोलबै लए नहि गेलू रह। तऽ ई तऽ अहाँके सोचना चाही कि कोई भी मर्द अपना बीबी के छोड़ के अयासी करे है, ककरो अयासी उ राखि नहि सके है, कोनो मर्द अपना बीबी के हम एते दिन से हम कहै छलहुँ हमरा घर में पोता आबै छै किया ने, ई तऽ थोड़ा दोसर लगल रहै छै। अच्छा ठीक है तब ने तऽ हमरा पोता पोती हमरा से होइया। गलती भऽ गेलै, हमरा माफ कर दियौ, हम समझ गेलियै, हमर आँखि खुलि गेलै आइ, बुझलियै? आइ के बाद एहन गलती हम नहि करब। ठीक छै बहिन। एक्शन। अच्छा कनिया, हमरा से गलती भऽ गेलै, बुझलियै? हमरा माफ कर दियौ। ठीक छै दीदी, ककरोसँ गलती भऽ जाइ छै, लेकिन बुझलखिन केकरो पतिके नहि छीन नहि छीनतुन, कहलक हमरा दिल पर की बीतै छलै ने से हम बुझै छियै। ओ तऽ एगो प्यार प्रेम रहै ने, ओहिमे हम अंधा भेल रहियै, अपनो घरवलाके धोखा देलियै। केतना बेर एकरो समझलियै जे बौआ छो, एना एना नहि करू, छोड़ि दियौ, अहूँ जाउ अपन घरवालीके लऽ कऽ रहू, हम अपनो घरवलाके लऽ कऽ रहै छियै, लेकिन ने ओ मानलै ने हम मानलियै। कतऽसँ कतऽ ई प्रेम पहुँच गेलै, लेकिन आइके बाद हम नहि ई सब काज करब। ठीक छै दीदी, ठीक छै, हमसब चलै छी। अहाँ